पूजा कऽ रहल छी, विश्वकर्मा पूजा छियै ने, ओहि दुआरे पूजा। देखियौ, हमसभ एखन मुँहे तकै छियै, पुलिस भाईजी पूजो कए लेलखिन। कहलियै धोइ दै छी, हेमंत चा धोइ छलखिन हँ गाड़ीके, तऽ अपनो गाड़ीके आइ धोइ देलियै। लेलहुँ हँ, आब सबटाके लगायब आइसँ काल्हि तकमे सब सामान। आओर एक बेर पुछियौ ध्यानसँ कनि। देखियौ, एतऽ मधेपुरसँ एलहुँ तऽ सोचलहुँ जे कनि लिट्टी सब। मॉर्निंग, प्रणाम सब गोटेके, नमस्कार सब गोटेके, स्वागत अछि एगो हमर नया वीडियोमे। आजुक वीडियोके शुरुआत देखियौ वर्षासँ भए रहल यऽ। देखियौ, भोरेसँ वर्षा भए रहल यऽ। हिमांशु बाबू स्कूल लए तैयार छै, कियाकि परीक्षा छियै तऽ एकरा जाइए पड़तै। इच्छा तऽ नहि छै एकर जायके, नहि हिमांशु? लेकिन बारिश दुआरे जाय पड़तौ तोरा। की भेल भौजी, अहाँके किया भड़कल छियै? जाइ छियै ने, आब टाइम भेलै, आब जेबै ने। गाड़ी एतै तऽ कोनो भागि जेतै गाड़ी वाला बड़का माँ की? आइ सुनलियै माँ के रातिमे सुनलियै चढ़ाई कए देने रहै अगे माँ से। चलू जी दुकान पर चल। ए देखियो, चल देलहुँ वर्षा मे रे मनसुआ। चलू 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 चलू। देखियो, आबि गेलहुँ दोकान पर, पप्पा लागल छै दोकानके सामान सबके सरियाबैमे। वर्षा जे भेलै से आइ किछो बाहरो नहि निकाललथि हँ एखन तक। बड़ वर्षा भए रहल यऽ, भोरेसँ धेने यऽ से छूटल हँ कहाँ। देखियौ देखियौ, वर्षा एकदम धेने यऽ। हिमांशु रौ, हिमांशु, कते कालमे तो गाड़ीवला? और मौसा आबि गेलथि हँ दोकान पर बीपी चेक करबैके लेल। हिनकर बीपी चेक कनि कए दिअ। देखियौ, मशीन यऽ, एहि मशीनसँ बीपी चेक हैत। अथी वाला छी, ऑटोमेटिक वाला मशीन, एक बेर दबबै कि चेक भेनाइ शुरू। नहि मौसाबा? आँय? हँ हो। भोरे भोर अहाँके बीपी बढ़ि गेल छै चेक करबै लए? बीपी आइ 3-4 दिन से बढ़ल। देखियौ, बीपी मशीन चलि रहल यऽ। देखियौ मौसाबा, बीपी तऽ बढ़ल बुझाइ। हँ। कहाँ खाइ छथिन माछ मांस? देखै, बीपी कनि कऽ बढ़ल यऽ मौसाबा अहाँके, 143/98 यऽ। बुझना जाइए भोजन पर अहाँ विशेष ध्यान देलियै एहि बीचमे। धोबा हाथ सबटा वीडियो करै छै, कहैत रहैए गुनगुन जे ओकरा भरि दिन कोनो काज नहि छै। गुनगुन खाली गुनगुन भाईजी देखतैथ ने तहन अहाँ कहतैथ जे की की दिन कहाँ दिन खाइ छी, बीपी एते बढ़ि गेल। आउ बाबा, अहूँके चेक कए दै छी। आउ आउ। तऽ जे बाबाके इच्छा भेलै जे हम मशीन जे पठा देलक तऽ नीके ने केलक, कोनो खराब थोड़े केलक। देखियौ की यौ बाबा, नीक भेलै खराब भेलै? नीके के काज छै ने। नहि, अपने ओ ढील भेल। अहाँके बाबा 160/85। देखियौ, अहूँके कनि बढ़ल यऽ। हँ, काल्हि लेने आब मौसा बाबा, काल्हि लेने आब सुगर वाला तऽ सुगर जाइज देब। हँ हँ। आब देखन अहाँ खा लेने हैब। हँ। हँ। चाय बिस्कुट खा। हँ, काल्हि काल्हि जाइज देब। आब बुझाइए जे छुटलहा बढ़लहा वर्षा रहै पूरा सालके से आइए हैत, एहि दुआरे किएकि एतेक वर्षा पछिला एहि पूरा सालमे नहि भेल रहए। बुझाइए जे वर्षो इन्तजार करै छलै जे महिला सबके जे जितिया पाबनि हेतै ओहिके बाद बरसब। पाबनि भेलै आ तखनेसँ शुरू छै वर्षा, लगातार बरसि रहल छै। देखियौ देखियौ, कतेक आओर तेजे भेल जाइए। देखियौ, ये कल के पहिले आइ ठीक करिए, फेर वाटर छूटि गेला। वर्षा कहियो जे हम आइ छोड़ि। नहा सुना कऽ भए गेलहुँ तैयार। आब पहिले किछु खाना खाय, खाना खा कऽ जायब कनि मधेपुर दोकानक सामान सब आनैके लेल। देखियौ की सब खाइ छी। देखियौ, सब्जी, अचार, सादा खाना। देखियौ, एतऽ मधेपुरसँ एलहुँ तऽ सोचलहुँ जे कनि लिट्टी समोसा लए ली। देखियौ, गरमा गरम समोसा छना रहल यऽ, सेहो एकदम लाजवाब। देखियौ। भऽ गेल हन। कतेक सुन्दर। बजै किया नहि? बजबे करतै। भए गेल यऽ। देखियौ ने, अहाँ तऽ किदैनमे लागल छी। अखन टाइम लगतै। जते कालमे साँझमे देखियौ अहाँ तऽ भऽ गेल, देखियौ। भए गेल। रुकू, मोबाइल खोलऽ दे, मैसेज रखने। देख लियौ, मैसेज देख लियौ। हटेगा। आ इम्हर देखियौ, इम्हर हैया लिट्टी यऽ, इहो गरमा आरो। भरि दिन आइ मधेपुरमे पूरा दिन लागि गेल, थाकि गेलहुँ। ध्यान से पुछियौ कनि एक बेरा। हाँ, और एक बेर पुछियौ ध्यान से कनि। ए विकास, विकास। हाँ। देखै छियै मधेपुरसँ सामान सब तऽ अनलहुँ हँ, एकरा एखन लगेलहुँ हँ, आब सबटाके लगायब आइसँ काल्हि तकमे सब सामान। देखै छियै सब सामान सब अनलहुँ हँ, आब लगायब तहन एकटा सम्पूर्ण वीडियो बनायब। एखन अहाँ सबके देखा दै छी सामान सब जे अनलहुँ हँ से। देखियौ आइ भरि दिन दुकान बन्दे रहै, एखने एलहुँ मधेपुरसँ, सामान उतारलहुँ हँ तहन हैया खोललहुँ। देखै छियै विश्वकर्मा पूजा छी से गाड़ी कहलियै धोइ दै छी, हेमंत चा धोइ छलखिन हँ गाड़ीके, तऽ अपनो गाड़ीके आइ धोइ देलियै। एम्हर एकटा गाड़ी पहिलेसँ धोआ कऽ राखल यऽ। भोरसँ कए गो धोइले हेमंत चा? भोरसँ बौआ ई सातम गाड़ी छियै। भोरसँ सातम गाड़ी धोइ रहल छियै? चलू ई 8 सातम गाड़ीमे हमर नंबर आयल। नहा सोना कऽ तैयार, आब चललहुँ दुकान पर, नवका दुकान पर, कियाकि काल्हि सामान सब जे अनने रहौं ओकरा कनि सेट केनाइ यऽ, तैं आइ सवेरे स्नान पूजा कए कऽ चलि देलियै। विश्वकर्मा पूजा सेहो छै तऽ गाड़ी ताड़ी धोनाइ रहै, सब धोइ धाइ कऽ रेडी भए कऽ आब चललहुँ दुकान पर। आ देखियौ बड़का माँ एम्हर आटा सनैमे लागल यऽ रोटीके लेल। बड़का माँ की सवेर सकाल आटा सनै छी, की बात? नाश्ता द्वारा। नाश्ता द्वारा। तऽ हम तऽ जाइ छी दोकान पर, ओतहि पठा देब हमरा लग। हिमांशु सेहो जाइए हमरा संगे दोकान पर, कियाकि आइ विश्वकर्मा पूजा द्वारा छुट्टी छै, एकरो कहली लेने जाइ छी, चल संगे चल। नंगटे किया छी, पेंट पहिर ने जल्दी। लाइन लागल यऽ एखन, पढ़ाइए नहि रहल यऽ। देखियौ एहि कात देखियौ, इम्हर देखियौ, एकटा एकटा आया एखन फेर अनलहुँ, ई पिंटूके गाड़ी छी। राजकुमार भाईजी भिड़ जाओ, आब लेट नहि करियौ, भिड़ जाओ। एम्हर सुमित भाईजी भिड़ल छै। सुमित भाईजी कहियौ राजकुमार भाईजी किछो। हे हे ना नहीं यौ, बाप रे, हाथ देलियै नहा। हेमंत झा राजकुमार भाईजी नहि भिड़ै छथि, मुरेठा बनि कऽ दू दिन, बाप रे। बीच बीचमे एहिना लेके विश्वकर्मा पूजा जे अबैत रहत तऽ अहाँके परेशान कए देत ने। चलि देलियै दोकान पर। ए हिमांशु की नहि मानबी आइ? देखियौ दुकान यऽ बन्द, आब एकरा खोलियै तहन चलियै अन्दर। तो दुकान पर एलहुँ आ दुकान पर आबैके देरी हिमांशुके काज देखियौ। हिमांशु की देखैया? हिमांशु लैपटॉप पर कार्टून देखैया। रे हिमांशु झा कार्टून देखता है रे? कार्टून देखने में बड़ी मजा आता है तुमको। आब हैया दुकान के सामान सब सेहो सेट केनाइ यऽ सबटा। देखियौ हमसब एखन मुँहे तकै छियै, पुलिस भाईजी पूजो कए लेलखिन। यौ पुलिस भाईजी बड़ी जल्दी हाथ मारि देलियै अहाँ। हैया आब हमरो गाड़ी एतऽ लागल है, गाड़ी कनि पहिले करी पूजा दियौ, कनि जय गंगा महारानी। पूजा करै छी। एहि छै अगरबत्ती यऽ विश्वकर्मा जी के प्रसाद पूजा छियै ने, ओहि दुआरे पूजा। बड़का माथी बना दियौ ने। हाँ अपने सब बनबै छी। ओ नहि कहै छी, ई वाला बना दियौ ने। बना दै छी। सुनो मैं बनाता स्वस्ति ले बना। सोनम स्वास्तिक बना रहल यऽ, देखियौ बना नीक जकाँ बुझियौ। आ बड़का माँ एतऽसँ डायरेक्शन दै छै केना केना बनतै। मोटका वाला ले। देखियौ स्वास्तिक कतेक सुन्दर बनल, जेहन बनेबाक एकदम पूरा नीक जकाँ बना देलक। एतऽ लगा, एतऽ लगा। से बनी ने। पूजा पाठ भए गेल सम्पन्न, आब पहिले खाना खाय तहन जायब दुकान पर। आ कनि भेजा आब से जाय पड़त, एहि दुआरे कियाकि भेजामे काल्हि सामान सब जे अनलहुँ से एगो सामान भेजा चलि गेल, छुटि गेल रहौ तऽ लए कऽ चलि गेल भेजा। एहि दुआरे आब विदा छी भेजा, पहिले भेजासँ चलि देलहुँ भेजाके लेल। देखियौ किछु सामान तऽ एखन सेट केलहुँ हँ। एम्हर ई चप्पल जूता सबवला सामान किछु सेट केलहुँ हँ। एम्हर इलेक्ट्रिकके चार्जर वार्जर किदन कहाँ दिन जतेक होइ छै सबटा सेट केलहुँ।